कहै नहि छी। एहि घरमे कथी हमर कोनो इज्जते नहि, कोनो महुते नहि, कोनो माँ, वैल्यूए कथी नहि। करता है? आँय? कथी के आरती धूप अगरबत्ती देखे? कथी अगरबत्ती मंगै छी? आँय? अहाँ से धूप छोटे कथी डरामा देखबै? के नाटक आँय? लोक के रहते तब ना देते, कतऽ से देते अहाँके? आँय? कमाइ छियै तऽ कतऽ के धरै छी? गुनाठी कमाइ लागल छै यऽ? तऽ कतऽ से धरै है? नहि। लोक कमाइ तऽ धैले रहै है, पैसा उठे पुठे नहीं है, घर है, हम नहि परिवार है। जानै छियै, घर रहे, परिवार रहे, आखिर दुनिया रहे कि जहान रहे, हमरा बहिन के बियाह में अहाँ 50,000 रुपया देबै तऽ देबै। देखियौ कतऽ से दिए, चोरी करिए? कहाँ दिए? कर्जा उठा कऽ दिए। कर्जा उठा के दिए बहिन के बियाह में? नहि। किया, बाप में नहीं रखने रुपया? बाप में रखने छै, बड़ बहिन छै तऽ हमरा एतनो दै के हबी के नहि छै? आँय? हमरा पास नहीं है, जकरा पास रहे है से दै है, हमरा पास नहीं है तऽ हम नहीं देबै। अहाँ बस कोना बात खत्म लुत्ती है। उड़ल रहैया, सब दिन लुत्ती लागल रहैया, कहियो नहि अहाँ चाहै छियै कि जब 1 किलो मिठाई ले नहि दै छियै रुपैआ, जे जाइ छियै तऽ जो बूढ़ दादी छौ, माय छौ, सब ले नहि दैयै, तऽ और अहाँ हमरा बहिन के बियाह में रुपैआ कतऽ से हाँ, तऽ फेर जब बुझै छै तऽ कैला मांगै छै हमरा से? किया नहि मांगब? हमरा से नहि मांगल करू। नहि मांगल बूढ़ा करू। बुढ़िया ओकरा से मांगब, जतऽ पर लऽ लेब। बुढ़वा बुढ़िया से मांगल करिए। अगर हमरा 50,000 रुपया नहीं मिललै घर में, तऽ हम घर के पूरा से पश्चिम ने घुमा देब तऽ फेर ए, हम जे करे के है कह लिया, लेकिन हमरा पास पैसा वैसा नहीं है। नहीं है दिमाग नहीं पैसा। खराब कर हमरा। नहीं दे है ना पैसा। काम करना या जाइ। मनसा फेर घुरि कऽ पहिले तू या ओने से, तकर बाद तू देखी जे तोरा हम की करै छी। पाइ नहि छै, पाइ नहि छै, पाइ नहि छै तऽ की लोक कर्जा बियाह नहि उठा कऽ दै छै? आँय, दै वाला मोन होइके चाही। कहियो नहि सरदुआ हमरा लैहर लए एको बेर सोचैया, जे कहियो नहि सोचैया, सब दिन झोली गै। उड़ियाल छनि भूख मांगा। तोरे नैहरा में झोली उड़ि गेलौ, खला ढुकि गेलौ, हाँ? तऽ हमरा घर में एला कहै छी कि जे खला ढुकलो, झोली उड़ला। हाँ, कहबै नहि तऽ की? कहबै नहि तऽ की? आँय, जौन जकाँ एक भिनसरे हम उठै छी तऽ घर के सबटा काज करै छी, बाहर के सबटा काज करै छी। आँय, नौकरो रखथिन रहए 2000 के महीना पर तऽ ओकर सैलरी बनतै रहए 10,000 12,000 सालो में। तू नौकर छी, सैलरी हम एगो बनतौ। बहिन के जे बियाह में मांगे छियनि 50,000 रुपया, कि दुनिया जहान मांगि लेलियनि? आँय? तोरा बहिन के बियाह छौ, सब ठिकादारी लेने छौ हमे। ठिकादारी ई नहि लेले छथिन, लेकिन हमर छोट बहिन छै, हम लेने छियै ठिकादारी। हाँ, जे है। आँय? हमरा नहि शौक छै जे बहिन के गहना जेवर दिए, गहना बहिन के जेवर? पेटी बाकस दिए, बहिन के ए, दौरी नचबैली मौली दिए केना के, छै? हाँ? कता छौ, आँय? कता, कता छौ, कता। हमरा नहि भार मानै न छै। छौ। बाप के या उपाय छौ ने नैहरा में बहिन के हमरा बाप देला। के किया नहि रहत? हमरा बाप के किया नहि तऽ रहत? कथी बाप के हम आयल मांगै रुपया- छी? बाप के रहे ना तऽ आयल मांगै रुपया, छी तब ने कथी एते गिन लए? कऽ देलकै, तब ने एते गिन कऽ देलकै। आँय? गिन कऽ हिनकरे देलकै। भरोसे जियल छै हमर बाप, हिनकरे भरोसे तऽ कथी जियल लए छै हमर कहै छी बाप। दे पैसा? आँय? गहना देबै, जबर देबै, गहना। बड़ भरल हाँ। पुरल छै तऽ मांगै छै कहबै नहि कथी तऽ लए? की? कहबै नहि हैं? तऽ की? एते जे भरल पुरल छी तऽ मांगै छी हमरा सँ कथी लए? किया नहि मांगबै? हैं? हमर बाप बेटी जनमेलकै तऽ ओ अपना भरोसे बेटी के बियाह करै छै, ओ अपना भरोसे, हमरा भरोसे नहि। लेकिन हर भाई के बहिन के एक शौक रहै छै, से हम जे हम अपना बहिन के, छोट बहिन के ई दी ओ दी। आँय, 50,000 रुपया हमरा सुन, चुपचाप देथिन पैसा कर्जा। नहि हेतौ, बहिन के बियाह छै, जे हमरा नाता पूरे के हेतै, सादा साड़ी ब्लाउज देबौ, कनि सिंगार पेटार दए देबौ, 500 टाका देबौ, नाता पूरि दिहे, चलि आबिहे। आ 50,000 बाबा घर से ई नहि जाकऽ देबौ। पोरि रहथिन नौता, ई जाकऽ पोरि रहथिन नौता, हमरा नहि पोरै के छै। आइ रे एक बा। वाला साड़ी ला हमरा माय बाप। बाप की झगड़ा छै? हरमाद उठा लऽ दान। है, की भेल? बहिन के बियाह छै, 50,000 टाका मांगे छै, दान। 50,000 कलर रुपया हमरा लगा। चाही तऽ चाही, हमरा बहिन के बियाह छै। कलर निशब्द चल। देह जरल छै। ए कनिया, कतऽसँ तोरा 50,000 देता? हैं? हमरा जे एक्सीडेंट कलम रोड लागल अछि, डॉक्टर लग जायब, ओहि रोड निकलबबै लए पाइ नहि अछि, आ तोरा 50,000 रुपैआ दिअ बेटीके बियाहमे? अरे बड्ड करबह तऽ ओहिमे चाउर छै पुरना 5 सालके राखल, 10-20 किलो लेबह तऽ लऽ लह। हँ। ई अपने बेटी के देथिन 5 किलो, हम अपना माइयो बाप से मंगा देबनि, बुझलखिन? ओहिना हिनकर लकवा नहि मार देलकनि सेहे बड़ी बात। तोरा हिनकर बाप चुनकी के नहि मुँह धरलकनि सम्हारि से कऽ बड़ बात बात। करऽ। तोरो बाप के लकवा आँय? मारतौ। मुँह सम्हारबै। झोली उधियाल छनि, आर पहिनै छनि, लुत्ती लागि गेलनि, अपना बेटी के मुठ्ठा मुठ्ठा दै लए होइ छनि। आँय, अखनी बेटी के जे दियोर के बियाह छलनि तऽ बेटी चाउर लऽ जो, बेटी पाइ लऽ जो, ए, बेटी दही ए, लऽ जो। तऽ बेटी आ पुतोह में फरक नहि होइ छै। फरक नहि आँय, होइ छै। अच्छा सुन, आ हमरा बेसी बेटी के बजला दै छै तऽ ने। लाठी मुँह में का हुराइठ दबा हम कहल कहि कहि दैयै जे हन, आँय, अपन इज्जत प्रतिष्ठा बचा कऽ रखथिन, नहि तऽ एकै धक्का दबे ए, तऽ फक्का भऽ जहिना जेथिन। बेटी के दै छै ने हमरा के उठा उठा, तू बाप लग से उठा उठा के लाग जो। किया ले? किया ले? छौ तऽ नहिये देतौ किया ले? कतऽ से? बाप रे हाँ, बाप। नहि छै हमरा बाप, नहि छै हमरा बाप। हमरा छै तऽ हम देबै ने बेटी। घर के 50,000 संबंध रुपैआ में देथिन। एको रत्ती नहीं सोचता है। चुपचाप 50,000 सबटा रुपैआ नैहर के नैहर, लेल। नैहर बाबा। आइ हमरा तऽ लगैया छौड़ा के रुपैआ जे गायब होइ छलैया, टाप करै छै सब। इएह जे छै से गहना बना बना कऽ पठबैत हेतै। बहिन के दै छै, माय के दै छै। तोरा के धन का दै छलियै? भतीजी के दै छै। बुझलो, तोरा टाटी पर के दै छलियै सब रुपैआ चोरा के। ए। हमरा जखनी कहलहन तऽ तोहर बाप जेता टाटी पर, तोहर माय जेता फौती पर, तोहर मामा हम जेतौ, कथी ला मामी जाउ? जेतौ टाटी पर, तोरे मौसी, संगे चल दीदी, जेतौ, तोरे संगे चल जेतौ, तोरे संग चल जेतौ। हाँ, तोरे तोरे चल चल जेतौ, जेतौ, छै। तोरे हेजा में जेतौ, तोरे टुनकी में चल जेतौ शादी। चल। चल जेतौ। आ हमरा बहिन के बियाह ए, भेल सबके लुत्ती लागल हो। जे पसाही सोचने लागि गेलौ। छलहक ना हाँ। जे श्रृंगार पेटार के सामान ओहो नहीं दिहा, आब नहीं ओहो नहि राखऽ के अछि। एहन समधि और हमरा नहीं चाही। आब नहीं इहो चाही। नहि देबौ। हाँ। दान देबो सब चीज शक सहनता लए कऽ जोतैया। कहै छलियै की बहिन के बियाह छै, सादा साड़ी बोलो दए देबै, राख ले, सिंगार साड़ी पेटार बोलो, कनी दए हमरा देबै, नहि चाही, हम जाइ 500 छियै। टका नाता हम जाइ पूरे छियै, लए दए ओहिना देबै। बुझलियै तऽ आ ई कनी झोरी उड़ला तोरा कुछो नहि, एकटा पैसा नहि देबो, कुछो नहि तोरा। हम देखैत ने रही तू। ए, छोड़ा ना, एखन तमसायल छै, सोचबै एहि पर। लेकिन लोक मांगै छै तऽ प्रेमसँ न मांगै छै, एना गारि दऽ कऽ। ओकरा बहिन के बियाह छै तऽ हमहूँ ने सोचबै आँय? जे समझी बेटी के बियाह आ छै, जबरदस्ती 50,000 दिअ। जबरदस्ती आँय? जतऽ से छौ आर नहि छौ, 50,000 ला बहिन के गहना बना के देबै। आँय? धार न छै, जकरा से बियाह हेतै से गहना लाबतै ने, ओकर माय बाप गहना देतै ने, हमही देबा। कहलियै मंगलासँ गप करबै निश्चिन्तमे। हँ, विचार करैए वाला छलै। एहिठाम तऽ एलियै तऽ अङ्गनामे महाभारत शुरू केने छै। बाप रे बाप, आँय? हमरा देखऽ नहि सकै छै, तोरा देखऽ नहि सकै। आँय? जल्दी ला 50,000 रुपया, धार न छै एकर। आब ओहिके लेल जमीन बेचू हम? हँ, एकरा खातिर हम जमीन बेच लेबै, ऋण कर्जा उठेबै। कर ले। अच्छा, कर ले। हाँ, जो- कोन जरूरी छै जमीन बेचै के? अगदाही लगा ले, पसाही लगा ले, तोरे भरोसे हमर बहिन रहतै पड़ल। जाइ आ छी। देखा है जाइ कनिया छी। है, रुक। आ फेर कहि देख। देलियन हन। अरे घर दुआर महीना झगड़ा होइ छै। अरे हमहूँ सब कने विचार करबै, सोचबै ना। आँय? आबै छै छौड़ो, पुछबै कथी बैठ कऽ, विचार? सब अपना मे विचार करबै तब जी। हँ, हमरा नहीं है जरूरी। पाय मांगली तऽ हमरा बाप के सब मिलकर बेज्जत केलक हन। अपन पाय अपना कोर करेंज में राखि लेथिन, हमरा रहैये के नहीं कते है। बड़ पछतेबा, फेर घुमि कऽ ही घर आबऽ पड़तऽ। एबे करतै छुली लुलू बढ़ारा फुली। एना जे करतै तऽ इज्जत प्रतिष्ठा चलि जेतै। गाममे लोक की कहतै? एहि घंटी बुढ़वा के पुतोह जखन मन होइ छै से तऽ आ, करतै। बैग उठबै छै आ चलि जाइ छै। अरे सुन ने। आइ असगरे गेलैया। असगरे? अच्छा, जा। कतऽ छै मंगला? काल्हि काल्हि सुन, मंगला अबितै तऽ काल्हि कहितै। खूब रौने छै, परसू ने बरियाती एतै। आइ तऽ एना भागि कऽ जेतै। सुन। मंगला जैतै ने संगे। आबै छै छोड़ो के ने मंगेना हेतै। आँय? जमा के मंगेना हेतै तऽ ने। जमा के नहि मंगेतै? सुन, नहि हेतै ने, अपना मे बैठ कऽ सब कोइ एकटा फ्री दए देबै। अरे देबै। देबै ने, हमर लेकिन बेटी छै ने। ई ओ। जे भागि कऽ गेलैया हमरा तऽ छुली लुली छै, छुली लुली बढ़हरा फुली। हे भगवान। खिलौनिया छियै। हे भगवान, मंगल कतऽ गेल? आब कतऽ गेल हम क्या ने गेलियै। कने हम मंगल के देखै छियै। देखा तऽ कोना छै देखै छोड़ा। छियै। के मौगी चलि गेलो। आइ माल जाल के से हम ध्यान बिसरि गेलियै। देखा, कुटी सानी लगेलियै नहि आ माल जाल भुखले होतै, दूरा पर जाइ छै देखै। चुनमुनिया भौजी। हँ बौआ। ये चुनमुनिया भौजी। की? काज छल एकटा अहाँ से। कोन काम? बड़ भाग से अंगना मे एलो, कहियो ने आबै छली हम। की कहै छी, नहि आबै के मन करै छल, लेकिन कोनो जरूरी काम एहन भऽ गेल, ताहि दुआरे एली अहाँ तऽ। कोन एहन जरूरी छै? की कहै छी, हमर साली के बियाह है परसू तरसू, बुझलियै? हँ। हमर बहु जिद केने है, कोई 50,000 रुपया दै ले, शादी में मदद करे ला, हेल्प करे ला। से माथा ने हमरा काज करे है, लड़ाई करे है घर में हमरा बाबू से, हमरा माय से, सबसे झगड़ा लड़ाई करे है 50,000 रुपया ला। तऽ कनि चला दितियै 50,000 रुपया तऽ बड़ा मेहरबान रहित। फेर बियाह के बाद अहाँके दऽ दिती। बुझब, अहाँके हम केना चला दू? कतऽसँ चला दू? हमरा अपने घरमे बुझल है ने अहाँके जे की काम छै। आँय, हमरा अपने बहिन बेटाके बियाह है तऽ ओतऽ हमरा पैसा खर्चा छै। अहाँके तऽ दोसर महीना में बियाह है ने, अखनी हमरा जरूरी है, कनि दोसर दऽ महीना दऽ केना दिअ। छै? लड़की के कपड़ा लत्ता गहना जेवर सब खरीदे तऽ पहिले ना। आँय, चूल्ही चढ़ा के जे भोज करबै से कहीं भेलै हन? से तऽ भौजी बुझलियै, कनि दिअ ने। नहि तऽ देखै छियै हमर कनिया तऽ एते सनकल है, पागल है जे बाते नहि माने, खूब हमरा से झगड़ा करे, खाना पीना कुछो नहि बनबै है, पेटकुनिया देने है घरमे। बुझियौ, एगो कनिए होइ छै तऽ बुझे वाला रहै छै, बुझलियै ने? जब बुझै छै जे हमरा से के पैसा नहि हाथमे तऽ एना केना जरूरी छै? की कहै छी, एगो एगो मौगी तेहन जिद्दी भऽ जाइ है जे सएह के बुझाइ बिकबाक देतै, बेच देतै हटिया पर बजरिया लऽ जाकऽ। माय बाप के नहि औकात रहै छै। एगो बेटी गरीब रहै छै तऽ ओकर माय अपने बुझै छै, आँय? से न आ नहि रहतै तैयो ओकरा दबाब देतै, कर्जा उठा के दै, चाहे ग्रुप उठा के दै, चाहे जतऽ से दै। बुझब। दिअ ने अहाँके दऽ देब। अहाँ हमरा चला दिअ, हमरा 50 चला देब तऽ हमहूँ अहाँके 60 70 चला देब। आँय, गाँवे घरमे ने लोक एक दूसरे के हेल्प करे, मदद करे है। आ हम कहलियै साँझमे जेबै पैसा लऽ कऽ, बुझलियै, जेबर किनै लए जतियै रहए। अच्छा, बादमे कीन लेब, कैला घबराइ छी कन? नहि तऽ हम जेबरे खरीद के दऽ देब अहाँके। जेबर केना दऽ देबै खरीद कऽ? हमरा पैसा चाही। अच्छा ठीक है, पैसे लेने आउ। बाप रे बाप, भौजी हमरा पैसा दऽ देतै तऽ फेर हम अपना कनियाके समझा बुझा लेबै आ तब जेबै दुनू तीनू प्राणी सब गोटा जेबै कन सालीके बियाहमे आ तब दऽ देबै ओकरा पैसा सास ससुरके, ओहो सब खुश भऽ जेतै देख कऽ। कहलियै कहली ताहि दुआरे हम दऽ देले, हमरा निकलि जेतू रहे लऽ के जेबर लाबे तब तऽ नहि होइत रहे अहाँके। पूरे पूरी 50,000? हँ है पूरे 50,000 हम गिन के रखने छलियै हँ। ठीक है भौजी, जाइ छी। अहाँके एहसान ई कहियो नहि भूलब, बुझलियै? कहियो नहि भूलब, एहन बेर मौका पर हमरा मदद केलहुँ। हम चलै छी हम। ठीक छै, ठीक छै, जाउ। ठीक हमहूँ छै। जाइ छै बथानिए पर, चलू ने। चलू ने तऽ चलू। ठीक छै। चलू बढ़िआँ, चलू। कते दिन से हम मुर्गी के तलाश में छलहुँ, एक भी मुर्गी हमरा चंगुल में नहीं फंसै हकन। दिल तो हमर तऽ तेना बुझाया कि मचल रहल, कखनो एगो मुर्गी पकड़ा जाए घा के ओकरा एकदम निचोड़ के हम खा जाइए। हाय हाय, कते सुंदर है, बाप रे बाप रे बाप। अब एकरा ही हम अपना शिकार बनाबै छी, एकरे। देखू देखू, हमरा छोड़ि दिअ। अहाँ किया हमरा पकड़ै छी? हम अहाँके हाथ किछु आयल बिगाड़लहुँ? मुर्गी के हम नहीं छोड़े छियै। बहुते दिन के तोरे एहन मुर्गी के हमरा तलाश छलै, तोरे एहन मुर्गी के तलाश छलै। बच जाओ, आइ लग साहब, बच जाओ। नहीं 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 नहीं, बच जाओ लगता, बच जाओ। कहाँ भाग गेलै? ओ my God, shit, ये भी भाग गया। कितने मुश्किल से ये मुर्गी हाथ आयल छल, ये भी हाथ से निकल गया। कतऽ गेल होतै? चल के देखै छी, देखै छी, चल के एम्हर गेल होतै। मानलकै बात? हये मंगला के माय, ये हमरा तऽ जी छन छन करैया। दिन जमाना ठीक नहि छै, असगर गेलैया। ऐं आ पेड़ा रास्ता गाड़ी घोड़ा वाला बात। ऐं? ऐं? अरे गाड़ी घोड़ा के तऽ छोड़ा, कए ठाम एहन घटना भऽ गेलैया। ओ चक्का छौड़ा सब रहै छै, देखलक असगर मौगी जाइ छै, सिट्टी मारऽ लगल, कनखी मारऽ किछु करऽ लगल। लगै छै। ऐं कते घंटी के पुतोहु छी। आ कोइ चिन्हिए जे जेतै की कहते लोग? कते टा के इज्जत पर पड़लै हमरा। अरे कोनो चीज होइ आ छै बियाह अंगना छै ओहन जे केना गेलै, चारिटा सर सुआसनी हेतै मर। कहाँ गेलौ ये? की हेतै? की कहतै? माय, कहाँ गेलै? की कहतै जे मेटवा पैसा व्यवस्था कऽ के लेलियै हन, केना केना कऽ कऽ चुनमुनिया भौजी से पैसा व्यवस्था केलियै हन, 50,000 रुपैआ। ला कतऽ गेलै? कही जेतै? कथी जेतै? गेलो। गेल। बुझली रह मौगी गेलो भागि लेलको कऽ। माथा, अपने बाप के बात मानलको ने हमर बात मानलको, चलि देलको। कतऽ चलि देलकै गे? नहिरा। 1 लाख हमरा से मारिते जे छै झगड़ा केलको, एकरा बजलको आ मोटा छोटा उठेलको, कतबो रोकैत रहि गेलै। पकड़ाबो कनिया रुकऽ। के लिए नहि बात हम सब मानलकै। मंगला से विचार करै छियै, व्यवस्था आबै कतौ छै करै बेटा। छियै। हँ। किछु नहि, हमरा अखन दऽ दिअ पाइ तखन दऽ दिअ। अकेले उ जनाना भऽ के कतऽ गेली? आँय, दिन वएह सब तऽ खराब है कन। रे बौआ, वएह चिंता भऽ मंगला। रहल छौ। लत्ता कपड़ा पीन ले, पैसा लए ले, जो ओनो बहुत सामान हेतै। अखन काल्हि कुबरौने छै, परसू ने बियाह छै। हाँ। हमरा की कहबो, नहि मानलकै, पकड़ैत पकड़ैत आइ हमरो बात नहि मानलकै। बुझही, आ जे रास्ता है उधर होके जाय है, एकदम गाछी वृक्षी वाला रास्ता है, अरे चोर डकैत सब रहे है बैठल, गजेरी नसेरी भंगेरी सब वएह रहे है तऽ माय रास्ता से में। कहै छलियौ। जा जा जा, की भेलियै? बाप रे, हमरा गाछी में ना गुंडा घेर लेलक रे। जा, उठा देखा। उठा पटका चले हमरा तऽ जाल लऽ कऽ हम भागली ते दुआरे। देखा देखा देखला है। नहि, जे सोचै छलियै जे बात से के डर छलै से बात भऽ गेलै ने। भए गेलै ने। आँय? आ दूटा लोगो देखने हेतै, आब सुनतै की कहतै। कोई नहीं, कोई नहीं चल, गाछी में हम केना केना के भागली जाल लऽ के। चुपे रह। हम तऽ करे मुँह में लाठी हुराइ छी दी। बाबू माय के बात काट के गेलै, बाबू माय के बात काट के गेलै। के कहलक अहाँके गेलौ? के कहलक गेलौ? के कहलक चल गेलै? वएह ने के कहलक कहलियै, गेलै? छौड़ा के आबऽ दह, संगे दिअ। पीते गुस्सा पर हम भागल जाय छलिए। आइ पीत गोसा पर एक दिन हाँ। ना कटा दीह। नहीं बाबू, हमरा अरे माफ किछु कर कहियै। देथिन माय बाबू, आ तीनू आदमी से माफी मांगे। कहलियै, छौड़ा हे, आब आइ पैसा हमरा व्यवस्था समझ में करतै, आबि दुनू गेलै। टाका देबै तब जेतै, टा नीकसँ जेतै। जे घर में बुजुर्ग आदमी के बात काट के लोग चलि जाइ छै पीत गोसा पर, तकर की परिणाम होइ छै, तकरे धक्का पाबनी। जे आइ हम समझ जाउ। गेलियै, तम भाग गेलियै ते नहि तऽ अगर नहि जीततियै रह, ओकरा से कनि मोटगर धसगर गुंडा रहितै तऽ आइ हमर इज्जत लीलाम भऽ जेतै रे। तब ना कान काटा काटी घर में तब तारे खिचियो। रे जीवन मंगला, एकर इहो जे की बचि गेलो से बड़ी बचि नहि गेलो भाय। एकरा बाप के भाई के इज्जत ऊंच भऽ जेतै रा। हैं? आइ के बाद एहन गलती करबै? नहि, नहि। करबै एहन गलती आइ के बाद? कान पकड़ो, कान पकड़ो। जे घर के बड़ बुजुर्ग कहै तकर बात माने के चाही। कोनो भी काज में जाय आ कहे जे नहि जाला, ई काम नहि करला तऽ नहि करे के चाही। ककरो बात काटि कऽ कोनो माथा नहि बहराय। एहन कोन चीज छै, हमरा 50,000 रुपया एखन दैये दिअ। आ हम तऽ पैसा के व्यवस्था में गेल छलियै। हम कहै छै जे छौड़ा पैसे व्यवस्था मे छै। पकड़। सुनू ना, ई पैसा आइ राखू आ दुनू प्राणी जायब ने बियाहमे तऽ अहाँ अपना हाथसँ खर्चा करबै, नहि तऽ अहाँके नामो हैत। हम असगरे देबै तऽ कहतै हमर बहिने जे केलक से केलक, लेकिन अहाँ खर्चा करबै देखियौ, हमरा घर परिवार के नाम ऊँच भऽ जेतै, साथ साथ हमरो। अच्छा ठीक है, तऽ चल। ई बुझ अखन रहा, अखन रहा। एखन एलै, ठेस लगलै नहा तब धो बुझि लै छी, पड़लै। बढ़िआँ से कपड़ा उपड़ा पहिर के तब दुनू प्राणी चलै छी, चल। मंगला रे, तू आगू बढ़, बुझलिही? हाँ, परसू ने बियाह छै। पृथ्वी भोज दिना तू जी। हाँ हाँ, तऽ परसुए हम जायब। हाँ। हमरा ई नहि होइया चलल। परसू तू बेट पुतोह छै ने, बेटा छै ने। हाँ, हाँ। एहि सबके जा दह ने। हाँ। आ तोरा पृथ्वी भोज दिना जहिया नाता पुरि दिअ, ठाठ से खइह, समय से मिलिह, भेंट घाट करिह, चलि आबिह। हमरा नवका धोती जे छै से गंदा जाइ नहि ने छौ छै। कनि नहि खींच कऽ लील धए देबह। हाँ। हेतै धऽ ने? दे, कुर्तो रह कनि बंडी सेहो साफ कर हम दिअ। साफ कए देबह। हाँ। आ ताबे दए देबै हाँ, सबके। बड़का सब घटना खेतै हुआ सब पीतै, हँसतै बाजतै। हाँ, हाँ। तू जिया पाछा से पृथ्वी भोज। ठीक छै।